जय मिथिला। केहन छी अहाँ सब? उम्मीद करै छी बढ़िआँ हैब। तऽ हमरा भनसाघरमे अहाँ सब गोटाके स्वागत यऽ। तऽ रातिमे पालक आओर मेथी दुनू घाम साफ कऽ लेने रही आओर हमरा दिनमे बनबऽके छलै आलू गोभीके सब्जी आओर मेथीके भुजिआ, किएकि हमरा लन्च दऽ कऽ, किएकि बाहरके खाना तऽ बुझले अइ जे बढ़िआँ नहि होइ छै, तबियत खराब भऽ जाइ छै। ताहि दुआरे हम सबकिछु अहाँके तैआरी कऽ लेने छलहुँ। ई सबटा तैआरी छलै टमाटर, पालक, मटर, आलू सबकिछु हम तैआरी कऽ कऽ रखने छलहुँ रातिएमे। आओर ई मेथी, ई आलू गोभी भुजि लेलहुँ आओर एम्हर हम ओहिमे मेथी धऽ देलिए। एम्हर जाबे तरकारी बनबै छलहुँ ताबत हम एम्हर सेहो लोहिआ चढ़ेने छलहुँ मेथीके भुजिआके लेल, किएकि हमरा घरमे अगर कनिको लेट भऽ गेल तऽ बस तकर बाद पूरे दिन खराब भऽ जाइए हमर। ताहि दुआरे जल्दी जल्दी खाना बना लेलहुँ। आओर ई आलू भुजा रहल यऽ। आलू भुजि रहल छी हम इम्हर। मटर धऽ देलियै। मटर देलाके बादमे थोड़े काल भुजबै, तकर बाद हम ओहिमे से एम्हर ताबत हमर तेल भऽ गेल गरम, तऽ हम आलू कटने छलहुँ मेथीके भुजिआके लेल आओर मेथी काटिके रखने छलहुँ आओर मिरचाइ रखने छलहुँ हँ हरिअरका काटिकऽ। सामान तैयार रहत तऽ खाना बनबैमे देरी नहि लगै छै। एम्हर तेल ताबत गरम भेलै, फेर हम एहिमे अहाँके जमाइन धऽ देलियै। ओकर बाद एम्हर तरकारियोके देखै छलियै आओर हम गैस नीचाँमे धऽ लेने छलहुँ, एहि दुआरे जे राति छलैए तऽ ताहि दुआरे पालक धऽ देलियै। पालक धऽ कऽ थोड़े काल भुजलाके बादमे फेर टमाटर धऽ देलियै आओर एम्हर एम्हर एकरा तैयारी करै छलहुँ हँ। भोरमे बड्ड काज रहै छै, बच्चा सबके इसकुल जाइके रहल, फेर हिनको ऑफिस जाइके रहै छनि। 10 बजेसँ पहिले हमरा सबटा काज करऽ पड़ैए, नहि तऽ फेर सबटा काज बेकार भऽ जाइए। फेर एहिमे मिरचाइ धऽ देलियै आओर तकर बाद फेरो हम से पालक धऽ देलियै। आ आलू अन्दर एहि दुआरे धऽ दै छियै पहिले जे ई जे मेथीके जे पानि होइए ताहिसँ आलू सिद्ध भऽ गेल आओर भुजिआ नीक बनै छै। आलू मेथीके हमरा नीक लागैए। एम्हर आद सेहो घसिकऽ सब्जीमे, आलू कोबीके सब्जीमे आद देलासँ कनि बढ़िआँ बनै छै। ओहिसँ मसाला सब सेहो से धऽ देलियै, धनिया, हल्दी, हल्दी धऽ देलियै, फेर मिर्ची, नमक, फेर मेथीवलामे सेहो नमक धऽ देलियै मेथीके भुजिआमे आओर हल्दी थोड़ा सा। फेर सब्जीमे हमरा पानि देबऽके छलै तऽ पानि धऽ देलियै। सब्जी तैयार भऽ गेल हमर। हमर आलूके भुजियो सेहो तैयारी भऽ गेल। फेर रोटी बना लेलहुँ। रोटी घी फटाफट लगेलहुँ, किएकि हमरा लेट भऽ रहल छलै, किएकि 9 बजे जाइके छलैए, ताहि दुआरे कनि धरफड़ धरफड़ छलै। लेकिन हम सबटा तैयारी रातिएमे कऽ लेने रही, ताहि दुआरे हमर काज सबटा निपटि गेल। आओर ई लंच लगा रहल छियनि हिनकर। फेर ई सब्जी सब सब्जी धऽ देलियै। सब्जी देलाके बादमे फेर भुजियाके लेल भुजिया धऽ देलियै। भुजिया देलाके बादमे प्याज तऽ होनाइ जरूरिए छै, किएकि बिना प्याजके बनऽवला नहि छै। हिनका प्याज जरूर चाही। नहीं, उसमें देखिए एफ वगैरह सब ओके करा दिया, सब कुछ ठीक लंच है। पैक कऽ रहल छी। उसमें क्या होता है ना, केस में मुझे तो पता था शुरू में जो ये दिक्कत है, फिर मैंने उसको लंच पैक कऽ कऽ फेर हमरा नहाओके छलै। बौआ नहा लेने छलै। खड़ा कर रहा है। बौआके कहलियै, झटा झटपट नहा ले। ओ नहा लेलक। ये बात है आओर रवि वाले छोटकाके सेहो इसकुल जाइके छलै। ओकरो पेपर चलि रहल छै, करवा देता हूँ जैसे ताहि दुआरे ओकरो जेनाइ जरूरी छलैए। रवि वाले का मसला। उएह हम हिनका लंच दऽ देलियनि। फेर सङ्गे गेल छलियै हमसभ, ठीक है, वो तऽ फेर ई हमारे ओतय हमरा सभके छोड़ि कऽ चलि गेलखिन। उसको फेर बौआके जे फेर बौआ लेल हम दही चीनी लेलहुँ, तऽ बौआ हमर दही चीनी दै छै, किएकि अपना सभके कहै छै ने, यात्रा शुभ होइ छै। देख लीजिए। तऽ फेर उससे देख लीजिए। एकरो को देख लीजिए। दही चीनी दऽ देलियै। इम्हर दुनू भाइमे लड़ाइ भऽ रहल छलैए। डाल के वो ऐसे सिविल में तो उड़ा दिया है। दुनू लड़ि रहल छलैए। फेर हम एहि